परिछन तरिछन अपना जगह पर छै, मौस अपना जगह पर छै। अंग्रेजी कोचिंग में बेसी असर कथी छै? कथी छै? बस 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 बस, नहीं नहीं, रुक जाओ ना। अरे प्रेम से धीरे धीरे। अपना मौस केहन लगलो मिठू भाई? बहुत बढ़िया। गोपाल बाबू भैया, एक आदमी छथि मौस लऽ कऽ, एक आदमी छथि। अहाँ मटन लऽ कऽ के आबि गेलहुँ? मौस लए कऽ बैसल है भाई हमर। आ जाता है हाथ में, धोखा तक नहीं जाए, नहीं जाए। देखा, एकरा कहै छै असली प्रेम। आम फड़ल छै? आम तऽ जरूर फड़ल छै, चाही। रखवारी देने छी कि रखवारी करै छी? रखवारी देने छियै। देने छी तऽ मचान पर जायल कर। एकटा बात कह, जे बड़ दुलार होइ छै ओकरे दूगो नाम छै। तोरे के नाम छौ ने गोपाल? हैं, एक आ दूगो नाम छै, दूटा नाम केकरा भेल जे बड मांगल चांगल बहुत दुलारू? नहीं, ओकरा दोसर भाषा में कहै छै अजोध। अजू अजोध। रसगुल्लो खाइ छै मौस खा कऽ, ओते मौस खेलकै आ कहै छै रसगुल्ला बढ़िआँ छै। जाउ, आब खेलहुँ पीलहुँ, आब जाइ छी। परिछन तरिछन अपना जगह पर छै, मौस अपना जगह पर छै। दियौ कनिक आओर दियौ। बस बस भैया, बस दियौ। दियौ, बीचमे उठि। बस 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 बस, नहीं नहीं, रुक जाओ ना। अरे प्रेम से धीरे धीरे। मौस मोहब्बत छै ने, धीरे धीरे करबाक चाही। ठीक छै, सलाद दियौ भैया, सलाद दियौ, सलाद दियौ, तहने मौस तह लेते। अपना मौस केहन लगलो मिठू भाई? बहुत बढ़िया। गोपाल बाबू क्यों? हमरो स्वाद ठीके बुझायल है, तैं पुछलहुँ हँ। आंसू, एक पानी की बोतल कर लेना। मौस एक नंबर बनल भाई। देखी। मौस में स्वाद छै। टेस्ट। एक नंबर। गोपाल के दियौ भैया। एक आदमी छथि मौस लऽ कऽ, एक आदमी छथि। अहाँ मटन लऽ कऽ के आबि गेलहुँ? ई मिट्ठू भाई। दियौ। हमरा हाथमे नहि छै, कहै छै दियौ। सबके दऽ देली तऽ हमरो दऽ दियौ। बस बस, रह, अखन बलजोरी नहि। बलजोरी नहीं। रुकि नहि जाउ तऽ फेर बेसी किया दै छियै? हम फेर मंगा लेब। टमाटर प्याज जे छै से दह, गाजर ताजर कम दिअ। लाबऽ ने, खीरा तीरा खतम भऽ गेल छै। तरमे एक बेर हाथ दहक अन्दरमे। हँ, निकलल, दऽ दहक जे निकलल से। बस, चलि जा, काफी छै। रुकि जाउ यौ भैया, दऽ दियौ, खतमे भऽ गेल छै। सेहो बात छै। दूटा आँय? खस्सी छलहुँ सेहो कारी रंगके छलहुँ। माउस गाढ़ छै ने, रंग देखे नहि छी? ई चर्बी छौ, चर्बी, ई जे लोक सबके बढ़ि जाइ छै गाम घरमे। पीस के एकटा आओर नाम होइ छै, तऽ सेहरी कहै छै, जाहिमे हड्डी नहि हुए। हँ, बुढ़वा सब ई सब गप बाजतौ। हम रहैत रहैत सीख गेलियै। हे धऽ ने दियौ, खा जेतै, बियाह भेल छै। नहीं भाईजी, हम मौस लए कऽ बैसल है भाई हमर। दू नहि, दूटा नाम छै भाईजीके हमर। ओह है, एकटा बात कह, जे बड़ दुलार होइ छै ओकरे दूगो नाम छै। तोरे के नाम छौ ने गोपाल? हैं, एक आ दूगो नाम छै, दूटा नाम केकरा भेल जे बड मांगल चांगल बहुत दुलारू? नहीं, ओकरा दोसर भाषा में कहै छै अजोध। अजू अजोध। जुएल। जकर नाम भेल अजोध। पीस निकाल, झोर चलि ने बेसन चाले वाला से। ए फेर फेर बढ़िया पे ए फे भाईजी झाँझ ओहि सन। फेफड़ा निकलल, फेफड़ा, फेफड़ा छै ओहिमे, देखक तोरमे। कुर्तो पर खसा देबह की? सर्फ एक्सेल के सेहो खर्च। बस, तोहर प्रेम के हम स्वीकार केलहुँ। मिट्ठू के सेहो प्रेम करक कनि। ओहि का चलि जा, ओहि का चलि जा। मिट्ठू के सेहो प्रेम करक। प्रेम सबसँ हेबाक चाही। ओइल का धक, ओइल का। ओते ओते नहि धक, ओते नहि धक। धक ना, खाय वाला छै। जीरा पार्षद छै धक। बस। धीरे धीरे सब पचि जायत एक एक घंटा में। हँ, से तऽ छैहे। कनी काल, आधा घंटा बैसबह तऽ आओर पचि जेतै। हँ, बड़ी नीक लड़का है। नीक लड़का है। कथी बुझल, कथी बुझलियै भाई? आम फड़ल छै? आम तऽ जरूर फड़ल छै, चाही। रखवारी देने छी कि रखवारी करै छी? रखवारी देने छियै। देने छी तऽ मचान पर जायल कर। आम फड़ै छै, गाछी के देखभाल करै छी ने। एखन नहि जेबै, तोरा जहन टूटि जेतै। तऽ तहन मचान पर की करबह? मचान पर लोक ओकरा जाइ छै, तोरा ने। डंटी जेबह। ओकरा थोड़े जेबै। डंटी बिछै जेबह। ई नहि नहि, अथी से, ई रिक्शा से, ई रिक्शा से भाई, ई रिक्शा से जेथिन तखन लाबऽ। भाई साहब, प्रेम छनि। आम के अनीश, आब तू ही टा किछु नहि कहलक है। गाँवमे छी, गाँव के तऽ आमे। गामे में रहब जे स्थिति है ताहिमे, एहिमे बेसी दुनिया पैघ नहि होइ छै। बेसी दूर नेपाल नहीं है। एहिमे कथी छ? मीट अछि। कथी छ? मीट अछि। अंग्रेजी कोचिंग में बेसी असर। कथी छै? मीट अछि यौ भाईजी। कथी? माउस। एते बुझबऽ पड़लै बेचारा के, बहुत जोर दे। लेकिन भाई नीक आदमी, बहुत नीक आदमी हे, मस्त इंटरटेन केलक है, बहुत जबरदस्त आदमी है भाई, खुश कऽ देलक। की नाम है अहाँके? सुधांशु ने? प्रियांशु, प्रियांशु, प्रियांशु गोलू। कथी my के अपने घर के आदमी तोरा जंगली कहै छै। लेकिन एक करोड़ छोड़ा लाबऽ, मिठाई नहि खायब। नहि नहि, मिठाई नहि खाइ छी, मीठ नहि खायब। एक करोड़, एक करोड़ मौसे लऽ लै छी। एक करोड़ जहन जगह छै तऽ मौसे लऽ लेब ने, कथी लए मिठाई के फेरामे पड़ब। एकटा पीस और निकाल, जेने छोटू छ तू। हाँ, आब धऽ दहक आ चलि जा, आ सीधा एके बेर एकदम बिछान पकड़ि लेके आ जाता है, हाथ में धोखा तक नहीं जाए, नहीं जाए। देख, एकरा कहै छै असली प्रेम। रसगुल्लो खाइ छै मौस खा कऽ, ओते मौस खेलकै आ कहै छै रसगुल्ला बढ़िआँ छै। इनका दऽ दियौ, बिट्ठू भाईके 4 दऽ दियौ। नहि नहि, दूटा छै। दू डॉलर एक जोड़ा। नहि नहि, दूगो दऽ दियौ। दूटा। दूगो दऽ दियौ ने। कहल जे ओते ने। ए, प्रेम छै ने भाई, इएह छै मिथिला ने, जे 2 किलो मीट खाउ तऽ रसगुल्लो ओतबे खाउ। गोपाल, रसगुल्लामे स्वाद छै ने? हँ। आ भाईजी केहन लोग बुझेला ई भाईजी? भैयाके कहलियनि है, बैसल छै, जे हम नहि छियै पढ़ल लिखल तऽ विश्वास नहि छनि। एकदम नहि छियै पढ़ल लिखल, निछच्छ मूर्ख। सिलेट पर लिखला है मिटा देबै, लेकिन अपनेसँ लिखबऽ नहि। बुझलक ने साइंटिस्ट जी? बुझि गेलक ने आब? आ ई वीडियो सब देखते, ई नहि बुझलक जे हम तोरे टा कहलियै है। लाखों आदमीके बुझल छै जे हम पढ़ल लिखल नहि छियै, आ लेकिन तैयो तोरा एहन धिया पुताके हम ट्यूशन पढ़ा सकै 6 महीना। बहुत बढ़िआँ। अरे भाईजी कहला है जे बल्ब तल्ब मैन्युफैक्चर बहुत बड़का काज कऽ रहल छथि, नीक लोक छथि। हमरा सबके काफी इंटरटेन केला, काफी मोन खुश भेला। नहि, बहुत नीक लागल। सुमित बाबूके सासुरमे एक आदमी बहुत बढ़िआँ भेटला, प्रियांशु जी नाम भेल अपनेके, प्रियांशु जी भेट वाला है, काफी नीक लोक। सब अहाँके भोजन कऽ कऽ निकलि गेलखिन हेँ एतऽसँ। एकटा छोट सन चीज कहऽ चाहब जे अखन तऽ भोजन कऽ कऽ सबगोटा निकलि गेलियै। तऽ की होइ छै, भोजन कऽ कऽ केलाके बाद लोक कुछ एक्स्ट्रा करऽ लागै छथिन। ओ नहि हेबाक चाही केकरो ओहिठाम, कियाकि एक दिनके विवाह लेल कोइ भी पिता अपन बेटीके विवाह लेल काफी दिन बहुत चीजमे कटौती कऽ कऽ तहन जमा केने रहै छै। तऽ कुछ एक्स्ट्रा नहि कयल करियौ, जे भेटल है प्रेमसँ ग्रहण करू, ओ बेसी बढ़िआँ छै। चलै छी, जाउ, आब खेलहुँ पीलहुँ, आब जाइ छी। 4 दिन रहबै ने तऽ हमरा फोन कऽ देब कखनो, तऽ हम आबि जायब। हँ, अहाँके एखन आइ तऽ नहि है, आइ तऽ विवाह दानमे व्यस्त छथि। कपड़ा तपड़ा बदलि देलियै यौ? सासुर वाला है। हँ हँ, 3-4 दिन। की बढ़िआँ छै, विवाह ठीकसँ करेबै। नहीं नहीं, बीच में अहाँ 6टा पन्ना नहि पलटि देबै। हमर गाँवमे 1-2टा पंडित छलखिन हेँ। पंडित जी के बजेने है बना हमरा लगमे। नहि से देखो का बुझा रहल एखनका यंग पंडित सब बेसी बढ़िआँ। ई बात मानै छियै ने? पुरना पंडित से बेसी बढ़िआँ एखनका यंग पंडित सब छथिन। फैक्ट छै, ई सच्चाई छै। कि हम एतऽ करेबे नहि करै छियै, ओहि दुआरे गाम घरके विवाह बाहरे करेलहुँ। जी जी बिल्कुल, बाहरे में करबै छियै। हैं सुमित, बाहर से पंडित बजायल गेल है बोरो पर। आ बैसू आरामसँ सुमित, हम सब जाइ छी, ठीक छै? आइसक्रीम खायब? नहि नहि। हँ, आसन पर खाई लड़का लड़की। आसन के फोल्ड करियौ, ओना नहि फोल्ड करियौ, ओकरा चौपेट के बढ़िआँ से दियौ दुनू आदमी। हे, त्याग करही अंगना में, सुमित के छोड़ि दही आब। छोड़ि देलियनि सुमित बाबू के। आब हम सब घर जाइ छी, मौस पचायब पहिले। हैया दोस्त, आइसक्रीम। हाँ छै उम्हर, हैया हम लेलहुँ एकटा। चम्मच नहि देलक लेकिन भाय, ओकता के कागजे के चम्मच बनबऽ पड़त। स्वाद लगलो आइसक्रीम सबके? हाँ। आइसक्रीम लऽ ले, पानि ने हमरो जले पर चोट है। वाह, मिट्ठू जे आइसक्रीम खाइए, मिट्ठू के भऽ रहल छै कि इंडिया गेट पर राति में आइसक्रीम खा रहल छी 2:30 बजे, तहिना फील लऽ कऽ खा रहल है। ई देखियौ अहाँके एकटा है अनीश, हिनकर बालिका के देखियौ। ई हमर पसिंजर है, बच्चा हमरे गाड़ी में।